गाँवमे एतेक ज्यादा धूप यऽ जे कहि नहि सकी। आ धूप छै तऽ काज छोड़ि नहि सकै छियै। बात तो सही है। जे काज छै से काज करबे करबै। आ धूपके इलाज हमरा अहाँ बिहारी सब लए तऽ छेबे करल छै गमछा। Gamchha is not just a piece of cloth. गले में हो तो बढ़िया साज बन जाता है और सिर पे हो तो हमारा ताज बन जाता है। चलू जा रहल छी हम चौक पर दुकान पर। गाँव के हालत देखियौ। सबसँ पहिने ई बच्चा सब हाल समाचार पूछि गेल रे रे। तऽ एनाहिए जेना तेना पहुँचैके तऽ छैहे। देखियौ ई ई जे सामने रोड देखै छियै, ई रोड देख कऽ हमरा अपन गाँवके मुखियाके आओर जे भी रोड बना सकैए हुनका एम एल ए के, ई ज्यादा एम एल ए के हाथके छै रोडके, एन एच के साइडके छै, हुनका ई बात कहैके मोन होइए। ई प्रधान साला एक काम नहीं ढंग से करवा। अभी पॉलिटिक्समे छी तऽ एहि रोड सब पर ध्यान दियौ, चारू तरफ रोड खराब छै। तब तक के लिए एतबे। जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव और गाँव के मुँह पुरुष सबके जय हो। तू समझा?